नमस्कार साथी सब, अखन अहाँ सब सुनि रहल छी अधूरी प्रेम कहानी, जे हफ्ता के 2 दिन मात्रे सुनला मिलत मैथिली स्टार एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल के माध्यम से। हम कार्यक्रम संचालक संतोष हिराली हृदय दिल से नमस्कार करै छी। हमरा बहुत खुशी लगैया अहाँ सब हमरा कार्यक्रम के सुनि कऽ साथ दै छी, मगर बहुते साथी सब एहन छै जे प्रोग्राम के सुनि लै छै मगर चैनल के सब्सक्राइब नहि कर छै। तऽ प्लीज अहाँ सब पहिले चैनल के सब्सक्राइब कर लू और शुरू करै छी आइके कहानी, जे हरेक दिन जकाँ आजुके दिन चिट्ठी पत्र पठा कऽ साथ देने हब नवीन दास जी, जिनकर घर हनुमाननगर कंकालनी नगरपालिका 6 सप्तरीमे हब। की अहाँके जिंदगीके मोड़ पर धोखा खैने छी? की अहाँके जिंदगी तमाशा बनि गेल यऽ? आ की अहाँ अपन जिंदगी किनको नाम कऽ देने छी? तऽ बस साथी सब, हम अपन दिलसँ अनुरोध करै छी आदरणीय श्रोतागण, हम अपन जिंदगी अहीं सबके नाम कऽ देने छी। हमरा जिंदगीके एकेटा लालसा यऽ, अहाँ सब एहने दुख दर्द आ प्रेमक मोटरी जिंदगी भरि बौकैत रहू। शुरू करै छी आइके कहानी, जे नवीन जी एना के लिखने हब। कुछ अधूरा सपना जे पूरा नहि होइ सकलक, कि कुछ अधूरा सपना जे पूरा नहि होइ सकलक, कोइ अपन बनि कऽ पराया भऽ गेल, कि कोइ अपन बनि कऽ पराया भऽ गेल। चाहत तऽ हमरो छल जे प्रेमके कहानी हमहूँ रचती, कि चाहत हमरो छल जे प्रेमके कहानी हमहूँ रचती, मगर बादमे पता चलल सपना छल सपने रहि गेल, सपना छल सपने रहि गेल। शुरू करै छी आइके कहानी, जे नवीन जी एना के लिखने हब, जे हमर नाम नवीन दास या संतोष जी, हमर घर हनुमान नगर कंकाली नगरपालिका 6 सप्तरीमे हब। संतोष जी, हम अपन प्रेम कहानी कतऽसँ शुरू करू हमरा समझमे नहि अबैए। हमर प्रेम कहानी बहुत दुख भरल हब संतोष जी। हमरा गाँवेके लड़कीसँ हमरा प्रेम भऽ गेल छल संतोष जी। ओकर नाम तऽ हम नहि बताबऽ सकै छी संतोष जी। हम ओकरा मुस्कान पर फिदा छली संतोष जी। ओकर घर हमरा घरसँ कमे दूरीमे छल। अचानक ओ हमरा रास्तामे मिल गेल संतोष जी। ओ हमर मोबाइल नंबर मांगऽ लागल जे अहाँके अपन मोबाइल नंबर दू। मगर संतोष जी, हमरा कुछ नहि फुराइ छल ओय, हम की करू नहि करू। हम अपन मोबाइल नंबर ओकरा नहि देली संतोष जी, नहि देली। फेरो ओ हमरा इशारामे कहलक जे अहाँ अपन मोबाइल नंबर दू ने। तैयो हम अपन मोबाइल नंबर ओकरा नहि देली। एहने दिन समय बीतैत गेल। 3-4 दिन बाद हमरा मोबाइलमे फोन आयल जे अहाँ कतऽ छी यौ? हम कहली अहाँ के छी? तब ओ अपन नाम कहलक। हे भगवान! हम कहली अहाँके हमर मोबाइल नंबर के देलक यऽ? तब ओ कहलक जे अहीँके साथी देलक अहाँके मोबाइल नंबर। हे भगवान! हमरा सबके एहने बातचीत होबऽ लागल। हमरा दुनू गोटाके जिनगी बहुत निमनसँ बीतैत छल संतोष जी। एहने 2-3 महीनाके बाद ओ हमरा जरे फोन कयने छल, जे ओकरा मोबाइलमे रिकॉर्ड रहै संतोष जी। अचानक ओकरा घरके आदमी ओ रिकॉर्ड सुनि लेलक। हे भगवान! ओकरा घरके आदमी ओकरा टॉर्चर दै लागल जे ओकरा जरे बात नहि कर। तैयो मगर ओ हमरा जरे बात करै छल संतोष जी। मगर पहिले जे बात करै छल आ आब बात करैए बहुते फरक छल संतोष जी, बहुते फरक छल। हे भगवान! हम ओकरासँ जानसँ भी ज्यादा प्यार करै छली संतोष जी, जानसँ भी ज्यादा। ओकरा खातिर हम कथू करला तैयार रही संतोष जी, कथू करला। मगर ओ हमर मजबूरी नहि बुझलक संतोष जी, हमर मजबूरी नहि बुझलक। ओ हमरा बाबू सोना कहिते कहिते दोसरके साथमे चलि गेल संतोष जी, दोसरके साथमे चलि गेल। तोरा याद में गई जानू दिन रात हम कनै छी, तोरा याद में गई जानू दिन रात हम कनै छी, दर्द दिल के सुन गे जानू कते हम सहै छी, तोरा याद में गे जानू दिन रात हम कनै छी, तोरा याद में गे जानू दिन रात हम कनै छी। हम ओकर हरेक छोटका से छोटका चीजके बहुत नीकसँ सम्हालिके रखने छी संतोष जी, बहुत नीकसँ सम्हालिके रखने छी। बस एहिसँ बेसी हम नहि लिख सकै छी संतोष जी। ओ हमर मजबूरी नहि बुझलक, ओ हमरासँ दूर चलि गेल, ओ हमरासँ दूर चलि गेल संतोष जी, ओ हमरासँ दूर चलि गेल। बहुत दुख भरल हवा अहाँके कहानी नवीन जी। अहाँके हम कहऽ चाहब जे अहाँके दूर चलि गेल ओ कहियो खुशी नहि रह सकतै, कि अहाँ जिका प्यार ओकरा कोइ नहि दिअ सकतै। अगर अहूँ सब केकरोसँ प्रेम कयने छी या प्रेममे धोखा खयने छी तऽ एहि यूट्यूब चैनलके माध्यमसँ प्रसारण करबा सकै छी। मैथिली स्टार इंटरटेनमेंट यूट्यूब चैनलके माध्यमसँ हम कार्यक्रम संचालक संतोष सिरहाली विदा लै छी। मिलब अगिला प्रेम कहानीमे। जते साथी सब एहि चैनलके सब्सक्राइब नहि केने छी, सबसँ पहिले सब्सक्राइब करू साथी सब, सबसँ पहिले, कैलाकि अहू सब बेदर्दी प्रेम कहानी अहाँ सबके बीचमे हम लबिते रहबै। हमरा आशा नहि, विश्वास यऽ अहाँ सब एहने प्रेम कहानी